साउथ इंडियन मूवीके सुपरस्टार महेश बाबू आ नम्रताके बेटी सितारा अपन छोटे उम्रमे एहन काज कऽ देलथि जे पैघ पैघ हस्ती ओ चीज करऽसँ सोचत। एकटा एडमे Sitara as a lead role काज केने छलखिन हँ, जाहिमे हुनका 1 करोड़ रुपैआ भेटलै। ओना ओ डिमांडे केने छलखिन हँ कि हमरा 1 करोड़ रुपैआ चाही। हालाँकि कोनो भी आदमी 1 करोड़ तऽ बहुत दूरके बात छै, 1000 ककरो दान नहि देबऽ चाहै छै, मुदा ओ 12 वर्षके उम्रमे अपन पहिल कमाइ जे छलैए 1 करोड़, ओ कतहु खर्चा नहि कऽ कऽ पूराके पूरा दान कऽ देलखिन। ओतेक छोट उम्रमे सोचियौ ओ सोच कहाँसँ आयल हेतै। एहि बातके लऽ कऽ एखन ओ बहुत बेसी चर्चामे छथिन। ओना तऽ देखल जाय तऽ ओ कोनो सुपरस्टारके बेटी छथिन, ओहूसँ चिन्हा सकै छलै, मुदा ओ एहि उम्रमे एहन काज केने छथिन कि आब सोशल मीडियासँ लऽ कऽ हरेक क्षेत्रमे हुनकर नाम चलि रहल छै कि ओ एते चीज एहि उम्रमे केलखिन। ज्वेलरी ब्रांडमे प्रिंसेस नामके एकटा शॉर्ट मूवी छलै, ओहिमे ओ काज केने छलखिन हँ।